कहाँ लगा लगा के राखि देने छै ने तऽ आइ तऽ हम पाँच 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 सए टाका हारि गेलियै तोरीके जुआमे भक तोरीके माइंड खराब छै। ए मुगियाके नहि देखै छियै अङ्गनामे, बहिन खाइ ताइ लए बनेने हेतै कि नहि बनेने हेतै। कोना छै, कोना छै गे? देखी नहि गेलै, पते नहि चलै छै रे। घरमे तू कथी करै छी रे? के करै छी घरमे रे? बैठल छियै। बैठल छी तऽ ए बैठल छै, ए बैठल छी। कतऽ गेलौ? चाची कतऽ गेलौ? हैं, हम चल कतऽ गेलियै। गेलौ? कतऽ अङ्गनामे रहै छी, खाली बैठल रहै छी। ए ए अङ्गनामे रहै छी, कतऽ रहै छी तू रे? कतऽ रहै छी, कतऽ गेलौ? हम क्या नहीं गेलियै। तहन गेलौ अङ्गनामे की करै छै? खाली खाबै रहै छै, कुर्सी पर बैठल रहै छी। हैं, हम नहीं देखलियै। कतऽ गेलौ चाची रे? ओना कल दिस गेला बर्तन माजे लो। कल दिसन? हो। चलिए, आइ तऽ हम आइ माइंड खराब छौ हमरा। एकर ए खा ला जल्दी। कथी सुनै छी? कुछो कतऽ गेलै भरसँ? अखनी जे बर्तन माजै छै, घास काटे लए गेल रहियै। अच्छा, खाइ लए दे, खाइ लए ए, खाइ के, खाइ के बनै छै? हैं, खाइ के बनै छै? अखनी तऽ भुखले भुखले रहबै अखनी तक। हैं, और अङ्गनामे रहै छै, अङ्गनामे अङ्गनामे फरमाइशी दै छै, घास घास आनै छै, घास अथी भुखले रहबै? हैं, ए ए ए भुखले रहबै अखनी तऽ? भोर से कति लेट भए गेलै। एक तऽ बाप कुछो दए कऽ भेजलको ने, बाप कुछो दए कऽ भेजलको अङ्गनासँ। गै छलो तऽ गछेमे ने गछ गै छलो तऽ 50,000 1 लाख टाका। हैं, देलकै एको टाका आबैत गेला? बर्तन अलुआ माजै छै, अलुआ माजै छै, बर्तन माजना, बर्तन तऽ कथी करै छै? बर्तन माजना, बर्तन माज, बर्तन माजना, बर्तन माजना। ए ए बर्तन माज, माज जल्दी बर्तन, जल्दी धो। ओहि कल पर जाके जल्दी, जतने बनो ततने धो धो। दबो यार पीठी है, चरसा फाड़ नहीं देलियो ना। फेर भी टाइम टेबुल पर खाना नहीं बनेतै खाना और हम देखा दै छियै। चल चल, जब देहमे छै रग रग छै, ए, देहमे रग छौ। लिलुआ हम झाड़ि देबौ लिलुआ। दिमाग खराब कए कऽ छोड़ि देलकै। आओर जेना टोलमे ककरो मुगिए नहि छै, मुगिए नहि छै टोलमे ककरो। की करबै, गाड़ी नहि देलकै ताहि दुआरे हमरा बेचैन करै छै। की करबै? ए कुर्सी तऽ छाड़ि मला। तू कथी करै छै? तू कथी करै छै? बैठल बैठल कुर्सी ला तऽ छाड़िमे। पढ़ै लिखै करै तऽ सर राजनिवास राजनिवास खेतै राजनिवास। बैठ बैठ गेलै केना बैठ गेलै? पानि ला ने, पानि पानि पीबै। कनि भोर तक खाइ लए बनेलका, पानिओ ने देबियै? पानि देबै? पानि ला जल्दी। लोटा छिकै, लोटा छै पुरा गन्द, गन्दे लोटा। ए गन्दे लोटा, ए गन्दे लोटा, गन्दे लोटा। हैं, एकरो अथी, एकरो अथी ढंग ढंग आओर छै कि नहि छै? ढंग आओर छै कि नहि छै? एकरो अथी पते नहि चलै छै। ओना बाप धीरे धीरे बाप के देह तऽ रगे नहि छै जे देखियौ पैसा आरो आबि कऽ आबि कऽ गिर थानि जकाँ कानि करै छै, गिर थानि जकाँ। ए चल चल चल, निकल जो, बाप लग पैसा लाखिया। चल पैसा गाड़ी ले जो, लाखिया पैसा गाड़ी लाखिया। जो जो जल्दी जो। आइ कन्ने नहीं छोए तोरा, आइ देखी, आइ भला नहीं छोए तोरा। ए झोरा कतऽ? ए झोरा कतऽ? कोनो सोना चांदी तऽ नहि ले छी जेवर और? अरे तोरा हम ये गर्दासा लिखल छौ ये। ले, ठीके छौ, चल निकल। कतऽ नहि जेबै? बाप दलको जेतै। कथी खेबै? कथी कथी खेबै? दलको जे बाप। हाँ। चल चल निकल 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 कते तोरा नहि देखबो हट चल चल निकल निकल भाग भाग की करबै सबटा दुःख हमरे कपारमे लिखल छै कहलियै नहि जेबै खाय लए लाबि कऽ देबे नहि करलकै किछो कहलकै खाय लए बनबै लए जाइ छियै बाबू लग। केना जेबै एको टका नहि छै बिहारियो यार एको टका संगमे नहि छै। जाइ छियै बाबू होतै कि नहि घर पर। की करबै बघार तघार लगल छै पैसो नहि छै एको रत्ती जे दवाइ तवाइ लेबै जाइ छियै आब कतहुसँ पैसाके जोगाड़ तोगाड़ करबै की करबै लोक सब पैसा लिअ पड़तै आब दवाइ करबै लए पैसा एको रत्ती नहि छै की भेलौ दाइ गे कथी भेलौ कह न केना कोना एली बज न दाइ गे की भेलौ मेजबानो एलौ की समाचार छौ कह न चुप दे चुप नहि कान की भेलौ मेजबानो एलौ अरे भकोलवा रे पानि नहि दिया मेजबान आर एलै रे के छै गौ या न की भेलै बाबू गौ हट बोरे अरे डगै छी ने दैया एलै दिया वाले तऽ हम पानि लेने लेने पी लेन के दिया गाय की भेलो गाय लोर देखै छ हाँ रे जब बैठ तू दादा गीता की भेलो कौन की भेलो हाँ रो सोच कहबी त ने बुझबै की भेलो कतऽ कहाँ तोरा आरके बियाह करा देलक हाँ की भेलो की भेलो गाड़ी ताड़ी गच लेलक देलहो ने मारलक हमरा तोरा मारलक ओ गया ओकरा या हम बाबू कहो ई देख रे मारलक देखी तो बजी ने किछो मारलक रे कते मार मारलक है की करबै देखै छी ने आबडे बा आबड जेल हेल जे ओने डगी ओकरो मारि देलकै अपनो घरमे खर्चा पानी सधल छै गरीब छियै की करबै इहो मेजबान जे छै ने कहलियै मेजबान गाड़ी दए देब तऽ ओहो नहि किछो बुझै छै छौड़ा नहि गेलै कमाबै लए लॉकडाउन लागि गेलै 4 महीनासँ ओए। की करबै चल थाना अथी करै छियै कथी मारतै कथी मारतै एकरा रुक न बौआ रे पहिले बात रुकतै कथी कथी रुकतै मारि कऽ दैते हाथ तोड़ि देने छै पहिले मेजबान के बोला के भात डाट भरिया लेबै नहि जरा केस करबै नहि दे तऽ मारतै देखी तऽ मुँह कान सुखा गेलै कते नीक छै अच्छा चल ने की हेतै बोला लै छियै मेजबान के दम दए देब है, देबै मेजबान के बोला ओकरा घर पर चल एतो डर सक है तऽ पिट्ठी के ससारि दै छै लाठी दै छै पिट्ठी ससारि देबै ओकरा चल ने जेना जे हेतै से करि लेबै अखनी ठेना पौडारी गढ़ी लए जेबही उठ के चल ना थाना जाइ छै तऽ तोहरा के फेर मारतै जीते उ केना भेलै चलो समझा बुझा देबै चलो की करबा ओना होइ छै दहेज नहि देलक ओ खातिर मारै छै गंजन तऽ खानदानो देख कऽ करना चाही ने हम धिया पुता रहियै तऽ बियाह कए देलक ताबऽ ना ना की हेतै ओ लगै छै इएह घर रहै हँ इएह घर छै चल ने ओ इएह घर छै हम बराती एलियै ने ओकरा बियाह लागल अखनीमे तऽ इएह के सुतै गेल रहै देखै छियै बकरी बकरी छेबे केलै कए टा बियाह हेतै ओहिसँ तोरा कोन मतलब छै छोड़ि ने दही चल देखै छियै कतऽ कोढ़ेवा छै एकरा हम देखा दियै यार बहिनके मारि मारि कऽ फुला देलकै यहाँ चमक गया। चल तखन ल। हाँ हो जा। ए अथी जोर कर ए जोर कर बेचे ना ना बेचे ए गरीब 1 टका के औकात छेबे नहीं केलै आ जा त दहेज गजल तो अब 1 करोड़ देबो आ 1 टका न दै छै अखनी। मोने जब नहि करू यौ मेजबान ना कथी लए करै छियै। ए कथी छै ए छै छै कहै छै कहै छै ए भैया कहै छै पता से कहै छै। अरे नहि करू यौ मेजबान कहै छै अहाँके बहुत बुढ़वा फेर दछे दे ए गलियो जरा नहि यौ दछे दे। देखी हमर ससुर छै तोरा हमर इज्जत करे एक टमेटा दो अते परा नहीं त्याग दे। ए ना कथी लए बजै छियै यौ। बजबे ने ए बजबे ने 1 टका बाप जोते टका गछलको एक बाप ए गाड़ी 1 लाख टका गछलको क्या टका देलको बाबू की कथी ए बाप ए कहने रहू कहने रहू न दे देबै। मूल लग के मूल नहीं छता बाप का निकल जोता सर कथी छे बाप का बाजे का मुंह छौ रति गड्ढी ले दिमाग खाइ छियै कहने रहू न दे देबै गाड़ी। कहिया कहिया बूढ़ भए जेबै तब बाबा गम्बे वाला हेतै तऽ दए देबै। कथी लए ओना करै छियै हमरा बेटियो निकल हमरा बेटियो के मारि देलियै। निकल फेर अथी जगह हेहर जगह भगा दे भगा दे तब चलि आबै छै बाबू हेहर जगह निकल निकल निकल। अहाँ एना नहि करू ने यौ। बहुत चट्ठा चलिया सेटा सेटा खानदान उठि के हमरा अंगना चलि एलै तब हमरे माथा में ई सब सेटा बथायल रहे। बहुते भारी पड़त मेजबान कहि देलु अहाँ सेटा ओहन गरीब दुखिया गटर नाली के कीड़ा सब सेटा 1 टका के औकात नहीं छै। बाप रे जतऽ बेटी बियाह आयल बाबू चल पुलिस थाना हेलो रुक न रे देखी जो न रे थाना कर दे केस कर दियो लड़बै रे निकल ओतऽ हेलो चल दिगे कह दे चल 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 पुलिस लए जेबै। चल त अरे फोन लगाबै छौ अखन अखन हम फोन लगाबै पुलिस लए हम ओकरा देखा दै रे मोबाइल वाला दे दे के बाप एक रति के 1 टका के औकात नहीं छौ मोबाइल वाला चल जाय चल निकल मोबाइल आप मोबाइल नौ बा चल चल हेलो बा चल जाइ छियै पुलिस लए जाइ छियै चल तू और हरामजादी चल फेर देख ली फेरो फिर चल निकल निकल ऐ चल निकल निकल चल खाली कर कचरा सब चल खाली कर खाली कर चल चल ए निकल चल रौ बा पुलिस लए जेबै रौ। नहीं ओकरा कहै रे भैया आगे आए नहीं हेलो पुलिस साहब के बाबू पुलिस साहब किलो आप ही ने फोन किया था ना? जी सर जी सर हमें फोन किया था। देखो मेरे बहन कितना मार मार के फुला दिया है उसको। ओ चल देखते हैं। चलू सर चलू। कौन है कौन किसने मारा इसको? यही है यही दहेज खातिर मारा मेरे बहन को, कितना मार के फुला दिया है। और आप ही मारे हैं? इधर इधर बाहर आइए बाहर आइए पहले इधर आइए ना। हाँ क्या बोले सर आपने आज हम बोला के बोले सर मार के तो चुप रह। देखियो देखियो अखनियो देखियो कीजिए पहले आराम से यहाँ आइए बैठ। ना सर हमरा डर है सर। डर किस चीज का है सर? अहाँ क्या कहि देलक सर? मार के फुला के डर नहीं भरा बुलाएगा ना वो ना सर ने मारले झूठे कहलक सर। झूठे कहलिया हम फैसला होगा यहाँ से पहले आइए। दहेज खातिर गाड़ी खातिर मारलक ना पहले बाहर ना हमरा हमरा रुइया रुइया ठार भए रहल अखनी डर से डर से ना सर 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 उ नहीं जरूरत छै उ ना मारो पहले मारा था ना आपको? हाँ यही से मारा। हाँ सर अहाँ केना पता लाख मारली नहीं मारली सर? यहाँ पे टूटा हुआ क्यों था? ओ सर हम भैंस नहीं यही लग मारा था हम देखा देखा भैंस भाग गेल रहे अखनी ओकरे आनलिए बान्हि कऽ। मारो गाड़ी मांगे गाड़ी मांगे गाड़ी दियो हमरा कुर्सी तुर्सी नहीं है सर। मोटा नहीं ना गाड़ी चढ़ते हैं। कतऽ बैठू दुआर पर अंगना कतऽ जेबै? मोगिया पुलिस यहाँ कर छा हयारो सर छोड़ दियो हमर हे हे सर हे छोड़ दे हे हमें दुलड़वा जिया जी यहाँ है छोड़ छोड़ एक तो महिला पे हाथ उठा रहा महिला। गलती सर भए गेलै गलती सर। चलो छोड़ दे सर नहीं देलकै एको टका। फेर देखो दहेज के नाम ले छी मार खा जाब महिला पे हाथ उठाएगा। छोड़ दे सर छोड़ दे। अच्छा से बात करते हैं नहीं तो अभी तक तुम्हारा गर्मी नहीं निकला है। चलो चलो सर तो महिला गर्मी खा गाड़ी चढ़े के बहुत शौक छे मुंह कान नहीं ना। पुलिस के बोले लिया बाद में मारबो तोरा। सर देखो क्या बोल रहा है ना सर कुछ न बजे झूठ बजे झूठ बजे। अच्छा बात करके पहले बैठ के चलो बात कथी सर बोला सर बिचार चिल्ला बोरा बैठेगा सब बोरा क्या है? ए इधर देखो तो ये क्या है? कथी ये क्या है? हां बैठू ना सबका की औकात छै पे बैठेगा फिर ना सर सर गलती देखो सर गलती गलती बदतमीजी मत हमारा बेइज्जती हो रहा है यहाँ पे आप देख रहे खड़े खड़े होके। गलती सर भाग लिया गलती भाग। आप लोग भी बैठो बैठ बैठ ए बुढ़वा तू कैसे बैठी छी? ऐसे बड़ों से ऐसे बात किया जाता है ऐसे ऐसे बात किया जाता है। ससुर है ना आपका वो? हां तो सर बाते बाते मार ले छी सर। ससुर तोरा मार देलक त गत्ता से झाड़ि देबो अखन। एक तो महिला कान लगा बड़ी जोर जोर से। चुप एकदम चुप चुप चुप। लड़ाई करता है महिला पे हाथ उठाता है बड़ों से ऐसे बात करता है सर। पुछियो 1 लाख टका एकटा गाड़ी कहलकै देबै, नहि देलकै अखनी तक, पुछियो। दहेज वाला बात। हाँ तो वह तो बात है, मार के देखो नहीं पता नहीं है कानून में दहेज हे छोड़ दे ये खैर जीजाजी हम तुमको पता नहीं है दहेज गैर गैर कानूनी है, पता है ना? दहेज गैर कानूनी है। सुनू सर, बियाह कर लिए सर, कर्जा उठा कर लिया, कहलकै देबै, देखियो 1 कट्ठा खेतो दए देबै, नहीं देलकै। मोहन देखिए खुद नहीं कमाता है, मोहन नहीं कमाएगा, कमा खिलाएगा कि वो तुमको खिलाएगा? सर जुआ में हार जाइ छी, जुआ जुआ भी खेलता है जुआ, बाप रे बाप। हां मुंह देखि, मुंह देखि, मुंह कह लगे फेर तोरा बहिन के मारबो हम। देखो देखो नहीं गया, देखिए सर कना बोल रहा है, देखिए कना कना बोल रहा है। चुप एकदम चुप सर, हमने मार लिया। चुप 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 आपने आपने कर सर है बहुते कर्जा छै, 5 टकिया ब्याज कनियो ने दिया देबै। दहेज मांगेगा अभी भी, दहेज चाहिए अभी भी सर। नहीं लेबै तुम्हारा इलाज तो आप सर नहीं लेबै, ससुराल में नहीं लेबै आप ससुराल में आप नहीं सर लेबै, सर नहीं लेबै आप। देखो देखो कितना तुमने कितना पीटा, अभी भी वो बोला छोड़ दो सर। कुछ समझ में आ रहा है? वही ना है हर चीज सर, वो यार एक तुम यार हो ना सर, हम ही ठीक है ना, हम ही सर। आप मिलजुल के रहेगा ना, गोर लागे छै, मिलजुल के रहेगा ना? हां रहबे, जुआ नहीं खेलोगे? नहीं नहीं खेलबे सर। दहेज नहीं मांगोगे? नहीं मांगबे सर। और इसको जो इतने अपमान किया इसका बदला कौन देगा? आप आप ओकरा कथी करबे गुरु, आप मरैये वाला छौ की? अभी तो इसके प्रति तो वो रिस्पेक्ट नहीं आया है। छै सर, छै छै। क्यों बोला इसको मर जाएगा ये? आगे ससुर जी है आपका, पिता तुल्य है, बूढ़ छे तो आब एक दिन मरनाइए छे ना। नहीं इसका अपमान नहीं करना चाहिए था तुमको, तुम सोचो थोड़ा सा। सर ठीक है, कथी करबी तो सर अहीं कहू। अब पैर छू के थोड़ा माफी मांग लो इससे। गोर लागे छौ ये बुढ़बा, माफ क्या दे, कोनो बात न, गोर लागे छोड़ दियो। अब ऐसे झगड़ा बगड़ा नहीं करना। नहीं नहीं इस पर आएंगे ना ससुराल ले जाके वहां कूटेंगे अच्छा से पेठा लेकर। ठीक है सर, आप नहीं करो, बढ़िया से रहो, गाड़ी नहीं मांगे आप। ठीक है, कह दियो गाड़ी नहीं मांगे, कुछ नहीं मांगेगा आप, दहेज के नाम पे कुछ नहीं लगाइए। ठीक है रे, जरूर झट या भए गेलै। ठीक ठीक, मेहरबानी रे जो ना सर, की हेतै ना ना ठीक है भैया सब। वीडियो का मकसद यह है कि अहाँ गाँव समाज सब में दहेज लेना बंद करू। आबो गरीब बेटी सब जे दहेज नहीं दे सकै छै, ओकरा मतलब ओकरा बेटी के ऊपर बहुत शोषण भए रहल छै, जला के मारि दै छै, भगा दै छै। तऽ सब प्लीज अहाँ सबके माँ हाथ जोड़ के विनती है, दहेज तहेज नहीं लिअ, दहेज प्रथा बंद कर दियो। दहेज आर नहीं लेना। दुनिया में कोई गरीबो छै, कोई धनिको छै, से ना करू पैसा नहीं रहे छै तऽ एहि लेल आरो एते जुर्म नहीं करू। नहीं करू। जुआ आरो जे खेलैया ना इहो बहुत समाज के घर बिगाड़ै छै, तऽ ओहो सब ई सब नहीं करबाक चाही। यहाँ हमरा उद्देश्य भेल वीडियो। अहूँ के घर में बेटी छै, ओकरो घर में बेटी छै, मतलब यहाँ सीख मिलै छै कि एना नहीं करबाक चाही, नहीं करू। तऽ एमसीसी म्यूजिक का सब्सक्राइब लाइक कमेंट करू ताकि हमरा हौसला बढ़ैत रहे। दोस्त लग शेयर करू। जय हिंद।